हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हम एहि आशामे छी कि अहाँ सब प्रभुसँ सीख रहलहुँ हेँ, प्रभुके महिमा कऽ रहलहुँ हेँ आ प्रभुके आदर दऽ रहलहुँ हेँ। ई बहुत नीक बात अछि। जहन अहाँ ई काजक सीख लेलहुँ तऽ हम इएह कहब कि अपन जिनगीसँ अहाँ बहुत किछु कऽ रहल छी। मुदा हमरा सब जतेक काल तक एहि धरती पर एहि मानवीय देह लऽ कऽ, एहि देहीके लऽ कऽ घुरैत फिरैत छी, एहि देहीके जे सत्यापित काज अछि वह इएह थिक कि प्रभुके महिमा करियौ कि नहि। आब एकटा बात कहब कि प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल बहुत ऊँच दाम चुकौने रहथि। हम एहि बातक जानैत छी, शायद एक बेर अहूँ सुनने हुए। जँ पवित्र पोथी बाइबिलक अध्ययन करैत छी तऽ अहाँ जरूर एहि बातक सीखने होयब, अपन दाससँ जानने होयब। अर्थात प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जातिक लेल जे हुनकासँ प्रेम करैत छलखिन तकर बहुत ऊँच दाम चुकौलखिन। जँ अहाँ सुनबै तऽ अहूँ आश्चर्यमे पड़ि जायब कि कतेक टाका देलखिन, 1 लाख, 2 लाख, 1 करोड़, 4 करोड़, ओ तकरोसँ बेसी, बहुत बेसी, तकर अहाँ मूल्य नहि लगा सकलहुँ हेँ। ओ थिक परमेश्वर पिताके एकलौता पुत्र स्वयं अपन जान दऽ कऽ हमरा सभक लेल जिनगी मांग लेलखिन, सदाके जिनगी हमरा सब गोटेके दऽ देलखिन। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि कतेक ऊँच कीमत ओ चुकौलखिन, एहि दुआरे कि ओ माफी सब गोटेके दऽ देलखिन। हमरा सब पापी छलहुँ, एहि बातक मानबाक चाही। सब शास्त्र एहि बातक बताबैत अछि कि मनुखके जन्म पापक कारणे होइत अछि आ होइत छलनि आ ओहू कालमे भऽ रहल अछि। मुदा प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेक लेल, हमरा सब गोटेक क्षमाक लेल बहुत बड़का दाम चुका देलखिन अपन प्राण दऽ कऽ। हमरा लोकनि कुलेसियो के पत्रीमे एहि बातक देखै छी। हमरा सब एहि बातक देखै छी इब्रानियों के पत्री तकर 9 अध्याय 16 पदसँ लऽ कऽ 19 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखै छी। लिखल गेल अछि कि हमरा सभक लेल जे हमरा सब गोटेके सदाकालक जीवित महायाचक छथि, हमरा सब गोटेक लेल बहुत भारी दाम चुकौने छथि अपन प्राण दऽ कऽ, जाहिसँ हमरा गोटेके अर्थात हमरा सब गोटेके माफी भऽ जाय। खाली हमरे टा नहि, खाली अहेँ टाके नहि, मुदा जतेक मनुख जाति धरती पर छथि, जतऽ कतहु रहैत छथि, सब गोटेके माफीके लेल प्रभु काज कऽ रहल छथिन, है कि नहि? तऽ जहन प्रभु काज कऽ रहल छथि तऽ हमरो सब गोटेके किछु ने किछु करबाक अइ कि हुनका लेल हमरा लोकनि की कऽ रहल छी। एक गोटे हमरा पुछलखिन, पवित्र पोथीसँ कहलखिन कि यौ प्रभु तऽ अहाँके लेल जान दऽ देलखिन, अहाँ प्रभुके लेल की कऽ रहल छी? तहन हुनका आब कहलियै कि जेना प्रभु हमर जिनगीके बचौलखिन आ हमर पापके क्षमा कऽ देलखिन आ तकरा लेल बहुत बड़का दाम चुका देलखिन, हमरो सब प्रभुके सुसमाचार लोक सबके, अपन लोक सबके बता रहल छियनि कि प्रभुके ग्रहण करू आ जिनगीके पाउ, किएक तऽ सत्य जिनगी, सत्य बाट वएह छथिन। पवित्र पोथी कहैत अछि कि जिनगी आ बाट सब हम ही छी। प्रभु यीशु मसीह एहि बातक बेर बेर पवित्र पोथीमे कहै छथिन कि बाट आ जिनगी आ सत्य हम ही छी। प्रभु सत्य छथि, हुनका स्वीकार करू, तकरा लेल हमरा सब गोटेके किछु दाम देबाक नहि अछि। ओ बहुत दाम हमरा सब गोटेके लेल चुका देलखिन। एहि बातक जहन कहियो हम असगरेमे सोचैत छी तऽ हमर मन हर्षित भऽ जाइए। हमर मन कहैए कि एहन प्रभुके किएक लोक प्रेम नहि करैत छथि। हमर मित्र, हम जानै छी कि लोक बहुत बेर एहि बातक बुझि रहल छथिन, सुनि रहल छथिन, देख रहल छथिन। हम अहाँ सब जे हमर देखनिहार छी, प्रभुके वचनके चिन्हनिहार छी, हम अहाँ सबसँ कॉल जोड़ै छी आ बाजि रहल छी कि प्रभु जे अहाँके लेल बा हमरा लेल अतेक भारी दाम चुका देलखिन अपन दाम दऽ कऽ, अर्थात अपन जिनगीके दऽ कऽ, ओहि दामक कनि इज्जत राखियौ। किएक तऽ हमरा सब गामो पर कहै छी, यौ हम तऽ अहाँके लेल एतेक कऽ देने छी, कनि जहन काल आयत, जहन समय आयत तऽ हमर मोल राखब, हमर इज्जत राखब। प्रभु कहै छथिन कि यौ हमर धियापुता सब, अहाँ सब जे हमर बेटा बेटी थिकहुँ हेँ, धियापुता थिकहुँ हेँ, हमर मोल राखब, हमर ध्यान राखब। इएह कहब अहाँके लेल बड्ड महत्वपूर्ण अछि। प्रार्थना करियौ आ कहियौ, प्रभु हमरा एहन जिन्दगी दऽ दिअ जाहिसँ सदा कालक लेल हम अहाँके भऽ कऽ आओर अहाँके शिक्षाके लऽ कऽ स्वयंके सीखी आ दोसरोके सिखाबी, किएक तऽ प्रभु हमरा लेल अहाँ बहुत भारी दाम चुकौने छी। यह बात हमरा सब आज ओ दिन सिखलहुँ। हम अहाँसँ इएह कहै छी, प्रभुके आशीष अहाँके जिन्दगीमे, अहाँके परिवारक जिन्दगीमे बनल रहै।